और मिथिला मैथिलीके प्रति बच्चेसँ स्नेह रहल। गामेमे खेलेलहुँ, थोड़ बहुत पढ़ाइ केलहुँ गामेमे, फेर दरभंगामे, तकर बाद जँ जँ पढ़ाइके स्तर आगाँ बढ़ैत गेल, इंजीनियरिंग इम्हर आम्हर सबटा आगाँ बढ़ैत गेल, लेकिन ओ माया मोह आइ तक नहि गेल। कतहु रहै छी मिथिला मैथिली हरदम मोनमे रहिते अइ। ओ मायके बोली, ओ दाइके कहनाइ जे बौआ कनि आओर खा ले, ओ आमक गाछ, ओतऽ मचान बैसनाइ, आम तोड़नाइ, खेनाइ एखनो तक पूरा बिसरल नहि छै। लोकक लताम तोड़नाइ, अपनो लताम केओ तोड़ि लेनाइ, नेबो, ईसब कहियो नहि बिसरलहुँ, एखनो तक नहि बिसरलहुँ। अहूँ सबके बहुत आदमीके मोन हैत, लेकिन सब दौड़ दुनिआमे लागल धीरे धीरे ओसब बिसरैत गेलैए। हम मुद्दा पर अबै छी। हिनकर गप छलनि हेँ जेकि भाइ कोनो राज्यके गठन जे होइ छै तो गठनके लेल किछु प्रक्रिया बतायल गेलैए। मोटा मोटी ओ जे अहाँ कहलियै तकरा हम थोड़े आओर सरल कऽ दै छियै। ओकर आधार छै एकटा भाषा। अहाँके भाषा एकटा आधार बनेलकैए कोनो राज्यक गठन वा पुनर्गठन। मिथिला राज्यके सम्बन्धमे कहबै तऽ हम गठन नहि कहबै, हम कहबै पुनर्गठन। कहियो एकर अस्तित्व छलैए। विचारसँ सहमत हैब अपने? कहने हेता कहियो ई छलैए, ओ खतम भऽ गेलै तऽ दोबारा गठन तऽ नहि हेतै। आब की होइ छै? पुनर्गठन। हमर राज्य छलै, ओकरा हम पुनर्गठन करि रहल छी। तऽ कोनो राज्य या पुनर्गठन या पुनर्गठनके लेल या सृजन या निर्माण या एकीकृत जनभावनाके आधार की सब बनै छै? तऽ ओ बनै छै एकटा भाषा। भाषा अहाँके डिफरेंट हेबाक, अलग हेबाक छै। तऽ मैथिली भाषा हमर अइ, सबसँ अलग अइ। एकटा बनै छै निर्धारित भौगोलिक क्षेत्र अहाँके हेबाक चाही। आइ भाइ भौगोलिक क्षेत्र अइ, सौँसे नदी नाला पहाड़ समतल जमीन सबटा एकटा निर्धारित छै। मिथिलाके सीमा ई छै, एतऽ एते दूर तक मिथिला भाषा बाजल जाइ छै। ओ आइ हमरा लग, हम संविधानक गप कहि रहल छी। तकर बाद कहलकैए चलि गेलै, से किया चलि गेल? ओहोमे बहुत बड़का साजिश छलैए। ओहो नहि आबि सकैए, ओ अलग बात छै। ई चर्चा केने रहथि कि कहिया बनल गेल छलै नेपाल? 1816 मे सुगौली संधि भेल छलैए। ओहिमे अंग्रेजके ब्रिटिश सरकार और नेपालके गोरखा ओ की केलकै जे संधि केलकै, जकरा सुगौली संधि नाम देल गेलै। ओहि संधिमे ई भेलै जे मिथिलाके ई क्षेत्र किछु जे अइ से हमरा दऽ दिअ, अहाँके दार्जिलिंग, कालिम्पोंग ईसब जे छै क्षेत्र अहाँके दऽ देब, इवेन गढ़वाल ई अहाँके दऽ देब। आब राजनीतिक तुष्टिकरणके वास्ते, राजनीतिक तुष्टिकरणके वास्ते चल ओकरा ई दऽ दै छै, अपना हम ई लऽ लै छी, तऽ हम ओतऽ बैठ गेल छलहुँ। चल तकर बाद भेलै जे विशिष्ट अहाँके सांस्कृतिक परम्परा हेबाक चाही। सांस्कृतिक परम्परा छैहे मैथिलके विशिष्ट, आइसँ रहलै हजारो सालके परम्परा छै, बिल्कुल ओहिमे हम फिट बैसै छी। विशिष्ट ऐतिहासिक महत्व हेबाक चाही अपन जगहके, छै जगहके महत्व। एहिमे कहू दुमत, सीता कही चाहे अहिल्या कही चाहे जतेक जनक ली, सबटा तऽ ऐतिहासिक महत्व हमरा सबके अइ। दोसर बात छै कि समग्र आर्थिक दृष्टिसँ अहाँके जे आर्थिक पद्धति अइ ओ एकटा हेबाक चाही। तऽ कृषि आधारित पद्धति हमरा तऽ रहलैए, हमेशासँ रहलैए, एखनो कृषि आधारित पद्धति छै जे धीरे धीरे कम भेलैए। ई सब आधार पर हमसब फिट बैसै छियै, ताहि दुआरे एकर डिमांड आइसँ नहि बहुत पहिलेसँ भऽ रहल छै। 1956 मे आजादीके बाद सेहो डिमांड बहुत बड़का उठलै, डॉक्टर लक्ष्मण झा उठेलखिन, लेकिन कतहु ने कतहु धीरे धीरे ओकरा स्वर नहि भेटलै, दबा देल जाइ छलैए कि भाइ एखन चल, एखन आजादी भेबे केलै, एखन पूरा समग्र देशके विकास हेतै, राज्यक गप छोड़, तऽ एना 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 करैत ओकरा दबा देल गेलै। चलू भाइ, ओकर परिणाम की भेलै? परिणाम की भेलै? धीरे धीरे हमरा सबक जे छै से टूटैत गेलहुँ, भाषा टूटैत गेल, शिक्षाके स्तर जे कहियो पूरा ब्रह्माण्ड मानैत रहए, पूरा विश्व मानैत रहए जे मिथिला एकटा पैघ शिक्षाके केन्द्र अइ, से तकर बेटा सब आइ हमसब दूर दूर अपना केन्द्रसँ हटि कऽ सौँसे पढ़ऽ जा रहल छी। खतम भऽ गेल। आइ कहियो नालंदा विश्वविद्यालय छलैए, पूरा इंडियाके पहिल विश्वविद्यालय कहू, हम तऽ कहै छी विश्व स्तर पर पहिल विश्वविद्यालय छलैए, तकर बेटा आब नीतीश ओकरा वापस दियाबै लए काज कऽ रहल छी। नालन्दा विश्वविद्यालय फेरसँ आब अपन खुलि गेलैए, लेकिन हमरा सबके ओतऽसँ पता नहि, बेटा सब छै लेकिन पता नहि कथीमे पड़ल छै जे भगवान। 6-6 टा यूनिवर्सिटी अबै छै हमरा सबके क्षेत्रमे, मिथिला क्षेत्रमे 6 टाके बावजूद सब विद्यार्थी पढ़ा जाइ छै, सब पढ़ा कऽ आबि गेल। भाय कतऽ आइ काल्हि कोटामे कोचिंग चलै छै इंजीनियरिंगके, कोटामे बड्ड नीक पढ़ाइ होइ छै। की ओ कोटा मधुबनीमे नहि भऽ सकै छै? रैमा कोठियामे जो कोटामे जायब हमसब पढ़ै लए, ओतौ एस्टैब्लिश करै छै। पढ़ेनहारके छै, ओतेके पढ़ेनहार छै, टैलेंट तऽ छै, ओतऽ पढ़ा रहल छी, अपन छात्र ओतऽ आबि रहल है पाइ दै लए, लेकिन ओतऽ केन्द्र नहि बनि रहल। एहिसँ बेसी दुर्गति की हेतै हमर सबके? तऽ घोर दुर्गतिमे जा रहल छी हमसब, तैयो नहि सचेत रहल छी। कारण जे हमरामे एकता नहि अइ, सबके सन्देहके नजरसँ देखनाइ। सबसँ पहिल बात तऽ ई छै, एलहुँ तऽ किया एलहुँ, ठाढ़ छै तऽ किया ठाढ़ छै, हम कहिया एक हेबौ ना, एक होइके नाम बड़ा मुश्किल भऽ जाइ छै। कोनो ई पहिल बेर हमसब ई आन्दोलन नहि चललैए, बहुत रास संस्था छै, बहुत आदमी चला रहल छथिन, बहुत पूर्वज सब छथि। अहाँ सब नाम सुनने बैजू बाबू, केओ कहतै विद्यापति सेवा संस्थान दरभंगामे होइ छै, धनाकर बाबू, ओहो सब चलबैत एला, चलैत तऽ एबे केलैए, आधार बनलैए, लेकिन एकटा जे मोमेंटो हेबाक छै, एकटा जे गति हेबाक छै, ओ नहि रहलैए। तकर कारण वएह छै जे हमसब अपनामे एके नहि रह पाबै छी। जहिया एक भऽ जेबै हमसब, जे विचारधारासँ जुड़ि जेबै, पक्का मिथिला राज्यके बहुत किछु हमसब लऽ सकै छी। आइ आदमीके 5000 नौकरी लए दिल्ली नहि आबऽ पड़तै, जब हमसब अपन सब किछु ओतऽ व्यवस्था भऽ जाय। जेना ई कहला अहाँके चीनी मिल छोटा खुलि जाय, ततेक अथाह पानि छै जे हमरा सब लग अभिशप्त बनल अइ। भरि साल जे छै से बाढ़ि नहि तऽ रौदी, बाढ़ि नहि तऽ रौदी, एकरा जे निवारण छै से आइ तक नहि भेलै। नहि नहि, ई सब इएह गपके हम थोड़े एखने कि अहाँ कंक्लूड कराबै छी, 5 बजे तक छै ने यौ। नहि नहि, ओकर जस्ट रिपीट नहि करै छी। राजेश जी अबै छै, सन्दर्भमे आबि जाइ छै, सन्दर्भमे आब केना नहि? ठीक छै, तऽ कवितो छै सन्दर्भमे कनि काल। तऽ एहि बारेमे छै, ठीक छै, हमहूँसब विचार केलहुँ, युवा सब अयला तऽ कहलियनि ठीक छै, जे अपन सबके पहिले जे सब आन्दोलन कऽ अयला हुनका सबसँ बात करहुन, आखिर किया नहि आन्दोलन सफल भऽ रहल छै, एकर मूल कारण की छै। तऽ हमहूँसब देखलियै मूल कारणमे ठीक छै जे लोकक सम्पर्कक अभाव, जनसम्पर्क नहि भऽ पबै छै, गाँव गाँव तक मैसेज नहि जा पबै छै, लोकके बीच बुझले नहि छै कि आखिर मिथिला राज्य चाही किया, किया मङ्गै छै ईसब, आखिर एहिसँ हेतै की, अनेरो हल्ला करब हेतै की। तहन हमसब जे छै 50 टा लोक मिलकऽ शुरुआतीमे एकटा बैठक केलहुँ आओर एकटा हमसब युवा संस्थाके ओतऽ बनेलहुँ दिल्लीएमे, आओर ओहि संस्थाके नाम राखल गेल मिथिला राज्य निर्माण सेना, जकर कि 1 से लऽ कऽ 10 जून तक एखन पहिल कार्यक्रम भेल है। रथ यात्रा निकाललक, रथ यात्रा मने कि एकटा अपन जागरूकता अभियान, जागरूकता अभियान, जकरा सब मीडिया जे लोकल मीडिया छथि, अखबार छथि, सब केओ कवर केलखिन कि जन जनमे जाय आ कहिए बाबू मिथिला राज्य किया चाही, एहिसँ अहाँके की फायदा अइ आ एहिसँ की भेटतै लोकके। एकर जनभावना हमसब पहिल चरण जे छै 10 टा डिस्ट्रिक्टमे हमसब एखन एकर भेलैए यात्रा, लोकक बीचमे मैसेज गेलैए, कुलबुलाहट उठलैए, आखिर की बात छै, किया जुड़बाक छै। लोक धीरे धीरे जुड़ि रहल छै आओर अपन स्वाभिमान लड़ि रहल छै। तैँ हमसब ई सोचलहुँ जे जतऽ जतऽ लोक छथि दिल्लीमे, दिल्लीमे कहबाक लेल बहुत लोक छै, 4 लाख 5 लाख 7 लाख लोक हेतै हमरा ख्यालसँ, मैथिल लोक 40 लाख 20 लाख एते लोक छी से दिल्लीमे छी हमसब। यौ दिल्ली अगर हमसब एक भऽ जाइ 40 लाख, तऽ अहाँके बुझाइए दिल्ली सरकार नहि थरथरेतै? बिल्कुल थरथरा सकै छी। हमसब की नहि मना सकै छी अगर हमसब एते आदमी एक भऽ जाइ तऽ? बिल्कुल। ताहि दुआरे हमसब जे छै सब कोनमे जा रहल छी आ इएह आह्वान कऽ रहल छी सबसँ जे आउ हमसब वैचारिक रूपसँ एक होइ आ मिथिला राज्य ली, बिल्कुल ली, लऽ के रहबै। सब आदमी हमसब गाम जाइ छी, अहाँ सबके सेहनता नहि होइए। बंगाल जाइत रहब तऽ अहाँ बंगालमे देखबै जे कोनो स्टेशन होइ किछो होइ, ओतऽ एनाउंसमेंट जे हैत बंगालिएमे करैत रहत, तऽ फल्लाँ गाड़ी कोथाय जाबू, उम्हर जाबू, उम्हर जाबू कहैत रहै छै सौंसे। पंजाबमे जाउ पंजाबीमे बजै छै, तमिलनाडु ओहि सबमे तऽ किछु बुझबे नहि करै छै की बजै छै, औरो एकदम अपने भाषामे। लेकिन हमरा ओतऽ चलि जाउ, हमरा सबमे चलि जाउ, सकरी तकमे अहाँ पहुँच जाउ, एकदम ट्रेनमे बोलेगा फल्लाँ गाड़ी लोहना जाएगा, जाना है तऽ जाओ पकड़ लो, प्लेटफॉर्म नंबर 3 पे जा रहा है। लोकल सब बुझैत नहि रहल, ओकरा हिंदी बाजै लए नहि आबैए लेकिन जबरदस्ती बाजैए। हँ, आ कएटा अहाँके जे बुझू जे बूढ़ी सब हथिन जे बौआ की कहलकै यौ, कोन ट्रेन कहलकै यौ, किछु बुझबै तेना स्पीडमे बाजल बुझेबे नहि करत यौ। आठम अनुसूचीमे हमसब चलि गेलहुँ, कि हमर सबके अधिकार नहि बने ओकरा कहिए ठोंठ पकड़ के तू मैथिलीमे बाज, हमर सबके आठम अनुसूचीमे भाषा है, ओहि लए किया नहि कहबै ओकरा हमसब। लेकिन नहि कहि रहल छै आदमी, गोटे छै हँ बजैया बजैया, जे बुझलक बुझलक, नहि बुझलक। ई होइ छै एकटा जागरूकताके अभियान, सब आदमी जागरूक भऽ गेल। तऽ तोरा मैथिलीमे बाजऽ पड़तौ एक बेर, तू किया नहि कहबी मैथिलीमे, हिन्दियोमे बाज, लेकिन एक बेर मैथिलीमे कही जे फल्लाँ गाड़ी जे छै से जयनगर तक जायत, प्लेटफॉर्म नंबर 1 पर ठाढ़ है, यात्री से आग्रह है जाकऽ अहाँ अपन सीट लिअ। किया नहि कहतै? नहि कहै छै, कारण कि हमर सबके सेंटिमेंटे नहि है। कुकुर मुत्ताके तऽ देखबै अहाँ CBSE के पूरा इसकुल ओहिमे छायल अइ, दरभंगा लिअ, मधुबनी लिअ, सहरसा लिअ, सब ठाम एकटा CBSE board मान्यता प्राप्त फल्लाँ इसकुल चिल्लाँ इसकुल सब ठाम है, भीड़ लागल, भीड़ लागल है। हम कहै छी CBSE मे किया नहि एकटा 32टा भाषा ऐच्छिक छै ओहिमे, लेकिन मैथिली नहि राखल छै ओहिमे। छै किया यौ? एहि लए कोनो अभियाने नहि छै, केओ पढ़नारे नहि छै, केओ पढ़बे नहि करतै। आखिर बात ई छै जे हमसब लगबै तहन ने, पढ़ैमे की छै ओकरा, पढ़ियौ अहाँ। जखने लोक बुझतै जे अहू भाषासँ रोजगार भेटै छै, अहाँ देखियौ केना लोक पढ़ऽ लगै छै। आइ 50टा वैकेंसी निकलि जाइ शिक्षकके मैथिलीवला, देखियौ कतेक लोक अहाँके नंबर लागि जायत, 500 1000 निकले, देखियौ अहाँ कतेक लोक पढ़ऽ लागत। एक समय रहै कि 10 साल पहिले सब आचार्ये करै छलै, शास्त्रीय करै छलै, सब ततेक प्रोफेसर किया अर्थकरी भऽ गेलै, विद्या अर्थकरी भऽ गेलै, तैँ पढ़ऽ लगलै लोक, चुनार भेट गेलै। लेकिन नहि, एखन एहि दुआरे अर्थकरी, हमसब अर्थकरी केना बनेबै जा तक एकजुट नहि हेबै, जा तक एहि CBSE के बोर्डमे हमसब घुसबै, पढ़ऽ पड़तौ तोरा एकटा भाषा, तहन सब इसकुलमे सेहो जे पढ़ऽ लगतै, रोजगार सेहो भेटऽ लगतै, हमर बच्चा सब सेहो किछु पढ़ि लेत। अरे अंग्रेजी हिन्दी तऽ पढ़नाइ छैहे, सङ्ग सङ्ग इहो कनि पढ़ि लेतै तऽ खराब भऽ जेतै, हमसब पढ़बे केलहुँ ओहो पढ़तै, लेकिन अल्टीमेटली रोजगार भेटतै आदमीके। तऽ ताहिपर हमरा सबके जे छै सबमे एकेटा मूल बात अबै छै जे अपन मानसिक रूपसँ आओर सब आदमी हमसब एकजुट होइ, एकजुट बिना भेने काज नहि सम्भव छै। तैँ व्यक्तिगत रूपे संस्थागत रूपे हम सब लागल छी, जतेक संस्था छै दिल्लीमे या दिल्लीसँ परे सबठाम हमसब अप्रोच करै छी, अहाँ संस्था छी आओर सब हमसब मिली आओर मिलिकऽ जे छै से अपन एकटा बड़का एना अहिना हमसब आन्दोलन करी, जाहिसँ कि हमसब अपन जड़ जमीन सबटा हमर सबके जे छलै से हमसब वापस ली, अपन वएह अस्तित्व रहए जे हमरा सबके पहिले छलै, आ बिल्कुल ई लऽ कऽ रहबै। अहाँ सब